बहुत धन्यवाद। हमर सबके मार्गदर्शक रहला भाई भवेश नंदन झा जी। अपने से अनुरोध जे आबि कऽ संक्षिप्त दू शब्द में करी। अपने मिथिला मैथिली के लेल बहुत दिन से कार्य कर रहलहुँ हैं, अपने से अनुरोध जे आबि कऽ 2 मिनट। आदरणीय सांसद श्री कीर्ति झा जी, पूर्व सांसद श्री राजेश रंजन पप्पू यादव जी, विधायक श्री रावती जी, अखिल भारतीय मिथिला संघ के अध्यक्ष श्री विजय चंद्र झा जी, MNRF के कर्ता धर्ता और एक बृहद कार्यक्रम के आयोजक राजेश झा जी, संजीव सिन्हा जी, अमरनाथ झा जी, अनूप जी, आई ऐतिहासिक दिन अछि जी आंदोलन आब दोसर चरण में जा रहल अछि। ई आंदोलन 100 साल पुरान छै। सब कहैत छै जे अपने सब किछु पूर्व वक्ता कहलखिन, किछु ऐतिहासिक तथ्य रखलखिन। ई राजकाना मिथिला बोध पत्रिका में ओकर संपादक मुरलीधर झा आइ से 100 साल पहले 1910 में रखलखिन, जकरा दोसर चरण में दरभंगा में मैथिल महासभा में पूर्व दरभंगा महाराज ओकरा अवधारणा के प्रस्तुत केलखिन। और फिर आगा ई चरण में जब बंग भंग आंदोलन के क्रम में मिथिला राज्य के निर्माण के मांग भेलै, तऽ कहऽ चाहब कि 100 साल पुरान आंदोलन के दोसर चरण एहि लए छै कि एहि सब सबसे पहिले आंदोलन जब शुरुआत होइ छै, विचार देल जाइ छै, तऽ ओकर मजाक उड़ायल जाइ छै। और ई बंद कमरा में होइ छै, सेमिनार के माध्यम से कोनो लेखक या पत्रकार लिखै छै पहिले, तऽ ओकरा केओ मजाक उड़ेलक, सही केलक, गलत केलक, लेकिन आंदोलन हमेशा बंद कमरा में रहलै, किछु बाहरो एलै। तऽ ओकरा राखैत जखन ई आंदोलन दोसर चरण में गेली, आइ बहुत सारा वक्ता रखलखिन, आइ समग्र जनप्रतिनिधि के सामने जा रहल छी बात, हर पार्टी के लोग सब आयल छथिन एखन। तऽ अगला चरण ई राजनीतिक होबाक चाही। एकर ई आब सेमिनार, गोष्ठी, पत्र पत्रिका से आगाँ बढ़क चाही बात। जखन ई आंदोलन के आब राजनीतिक दल लेतै, चाहे भाजपा, कांग्रेस या कोनो दल ले, राष्ट्रीय दल ओकरा आगाँ बढ़ाबै, तखने ई कार्यक्रम और ई नेतृत्व आगाँ बढ़तै, ई योजना प्लान आगाँ बढ़तै। हम अहाँ सबसँ आग्रह करबाब कि एहि आंदोलन के अगला चरण में लाबऽ लेल ई जे MNRS के कार्यकर्ता सब लागल छथिन, हुनका करतल ध्वनिसँ सम्मान दियौ, आह्वान दियौ और अपन योगदान दियौ। जय मिथिला, जय भारत।